कैसा कैसा आदमी है, ग्रुप उठा लेता है शौक से, अब भरने कला में नहीं होता है, हैं? जब जाते हैं लोग सबके सामने ग्रुप वाला पैसा मांगने के लिए तो लोग सब हमको गाली दे देता है। है अंगना में कोई है? गोर लगै छी। हाँ हाँ, प्रणाम प्रणाम। नमस्कार नमस्कार। नमस्कार। हाँ, कहे क्या? हाँ सर। ग्रुप जो उठाए थे वही हम किस्त लेने आए हैं। सर, चलिए किस्त भरिएगा। एते हाँ। जल्दी टाइम भऽ गेलै के? अरे टाइम नहीं होगा, आए हम सब बैठे रहेंगे तब बुझेगा से टाइम नहीं हुआ है। यौ सरकार, देखने रहल छी हमर बाबूजी बीमार पड़ल छथुन, आँय? हाँ। अरे जब तक बुढ़वा के घंट में प्राण रहेगा ना तब तक हम एबे करेंगे, समझा? अरे तऽ ग्रुप तऽ हमर बाबुए ना उठेने छथुन, आँय? हम कुछ नहीं जानते हैं। ग्रुप जो है ना मरा पड़ा रहेगा ना घर में तब भी ग्रुप लेगा। सर, तऽ देखियौ। मोरा पर ई बात जहाँ कहै छै तऽ आब हमर ससुर तऽ नहि काम काज करे वाला छै, तऽ कतऽ से हिनका देतन ग्रुप अभी के बूढ़ पैसा? पुरान बेचारा भेलै ई तऽ जे है हमरा बहिन के शादी खातिर बेचारा लोन उठेलकै, बुझलियै? आब बीमार पड़ गेलै, ई कतऽ से आब लोन हाँ। सधेतै, आँय? हम कुछ नहीं जानते हैं। जिसके अंगना हम जाते हैं ग्रुप वाला पैसा लेने के लिए सब ऐसा ही बोलता है, आय? हमको क्या समझ रखा है? फुद्दू समझ रखा है? फुद्दू के बात नहीं, अभी आदमी कतऽ से अहाँ के सधे से पहले देख लियौ। गाछी बिरछिया हम टहल बुल के हम आती हैं लोग से पैसा उछालने के लिए। लोग सब तो पैसा लेके घर में अपने बैठ जाता है। सर, और अवस्था जिसको परेशानी होता है उसको। सर, एना नहि गोसाइयो। अवस्था देखै छियै कते बिगड़ल जा रहल छै। आ दवाई पर घड़ी घड़ी हिनका दवाई खुआ रहल छै तैयो नहि सुधार भऽ रहल छै। ए! तब अहाँ बेसी लबर लबर नहीं बाजिए, समझे? हम जो काम आए हैं वो काम करिए। अच्छा, की कहै छियै? लाइए 1475 रुपया, लाइए जल्दी भरिए। 1400 रुपया होते सर जी? 1400 रुपया भरे छलखुन बाबूजी हमर। 75 रुपया 5 दिन का है, 5 दिन इस महीना में एक्स्ट्रा जा रहा है। लेट फाइन है। लेट फाइन है सर, ओ 75 गरीब रुपया आदमी छोड़ि कतऽ से दियौ। 75 रुपया सरकार अगर देतै? 75 रुपया रहतै तऽ साग सब्जी किछु आनबै या चाहे एक खोराक ए! दै ससुर के दवाई भऽ जेतै। हम कुछ नहीं जानते हैं। अपना ये फूस फास बैंक है ना, हाँ। फूस फास बैंक तो एक दिन का ब्याज देता है। फूस फास कतेक दर्द हमरा तऽ ई जे छै खखार थूक के अंगना घिना काकाजी। थकबै थकबै तऽ मन हमर काकाजी, तबियत ठीक नहीं है क्या? देखने रहल छै स्थिति। अरे दवाई दिलो करवाइए, तबियत ठीक करिए। बाबू, जहिया से बेटी के बियाह केली ग्रुप उठा के तहिया से बीमार पड़ल छी। सुथी ने की कहानी कहै छथिन, आब तबियत सुथी ठीक से। सरकार, कम कम से कम जे एकरा माफ कऽ दियौ ना, हाँ, नहि सर। चुका पेथिन। अहाँ कहलियै रहे जे ए, हमको बेसी तमसाइएगा हैं? लहरल पड़ा आप नमक नहीं झाड़िए, नहीं तो हम क्या से क्या कर देंगे। अभी अफसर को हम फोन करते हाँ, हैं, सुनिए। बड़ा अफसर को हम फोन करते हैं अभी। अरे उनको कहिए जे वो बूढ़ा बेचारा जो है बीमार पड़ गया, अब उसी उसका स्थिति अब जीने वाला नहीं है, तो लोन को क्या कीजिएगा? ए, अभी जो हम बोल देंगे ना सर को से बूढ़ा जिंदा है अभी और नहीं दे रहा है, तो आके सबका घर के उजाड़ के ले जाएगा। ई की कहै घर में का एक एक सामान बीच के ले जाएगा। सर, तऽ अहाँ तऽ कहलियै रहे ओहि टाइम में जे माफ भी भऽ सकै छै। खामोश, पहले पैसा दीजिए आप, बात करते हैं हमने। एको गो बात के अहाँ सुनै नहि छथिन का आय आ धाइ साइ जाय दबा दै छै आदमी के। अरे दबाएंगे नहीं है। टिन्ही टोला पर देखो, टिन्ही टोला पर एगो मोगी उठा लिया है आ टिन्ही टोला पर का मोगी का देखो 5 दिन गया है, 5 दिन हमको तो घुमा दिया। हाँ। और छठा दिन में जो सुने उसको अंगना गए तो सुने है तन की आठवां के छोरा साथे भाग गया है। आठवां के छोरा संगे भाग गेलै? हाँ तो यानी उड़हर गेलै? हाँ, उड़हर गया। अरे बा। और उसका मर्दाबा क्या कर रहा था? संपापड़ी बेच रहा था, हैं? बुझियो। जाले में इसका मर्दाबा ये संपापड़ी बेचने गया, ताले में मोगी उड़हर गया, हैं? अब वो कहाँ से भरेगा? कतऽ के कहानी आनि कऽ कतऽ के रखै छी अहाँ? सरकार, हमरा बाबू के बारे में कुछ सोचियो। छुछुनरा टोल पर देखिए, छुछुनरा टोल पर, हाँ, मर्दाबा मोगी ग्रुप उठा लिया और दोनों भाग गया बाहर, हाँ? सर, तऽ किछु दिन के अहाँ मोहल्ला दियौ। हम ककरा नहीं जाएंगे हम उसलने के लिए। सर, सुनियो ने, 2-4 दिन के टाइम दियौ ने अहाँ। खूब सधेबै से नहीं जाए। बउआ। हमारे ऊपर भी दबाव रहता है। ढोरबा। तो सरकार, अपने तो मीटिंग में सब बात कहने रहिए जे ग्रुप माफो हो जाएगा। हाँ। आँय, से बात सब क्लियर कहाँ बतबै छी हमरा? देखिए, हम क्लियर बता देंगे, पहले पैसा ये 1475 रुपया जमा कीजिए, हम पूरा बता देते हैं कैसे कैसे बात। तो माफी कहिया होता है? देखिए सर, आप जो बोल रहे हैं ना, हाँ, माफी हो सकता है, समझे? वो कैसे? जब बुढ़वा अपने मन से मर जाएगा ना तब माफी हो जाएगा। की कहलियै? ठीक से फेर समझा। खैया खैया कमा कहू, खैया के कहू। बाप रे, ये पकड़ू रे। ए चाचा के, चाचा के पकड़िए। बातो जे थूक सुन के थूक के दीना बाजी में थूक रहले हैं। मन हमरा एकदम माथा अथी भऽ गेल, खायल ओने पचऽ की दै। करे सरकार? सर के फेंक दियो ए, उधर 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 आ जाइए चारा खाना बता उधर आ जाइए बात करै छै तऽ तुरंते फेंक दियौ देखिए सुना हाँ हाँ के समझा के कहू सुनिए समझा देते हैं हाँ, अब ये सर। आप सब जब जिद कर रहे हैं तो हम समझा देते हैं जब तक बूढ़ा जी के घंट में प्राण रहेगा ना जब तक जीवित रहेगा हाँ जब तक जीवित रहेगा तब तक तो आप लोगों को भरना ही पड़ेगा अगर शायद संजोग मर गया हाँ तो मर गया तो सरकार के नजर में तो वो चला गया हाँ हाँ हाँ, हाँ गुजर गया इधर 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 अब जब गुजर गया तो उसको छूटो ही भी हो सकता है अच्छा यानी कि माफ भऽ जेतै हाँ माफ हो सकता मर है जाएगा तब माफ होगा हाँ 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 ओ लेकिन जब तक जिंदा रहेगा तब तक भरना पड़ेगा सरकार हाँ आ ठीक है बात बुझ गेलिए अखनी 1400 रुपया कहलिए 1475 रखथिन अखन हम नहि छुबे रखथिन केना करैत रहै छै समझ नहि लावा आबै नहीं इधर बाल्टी इधर लावा ना पूरा घर अंगना के तू घिना के छोड़ देला हाँ, आ तौला में झड़ा फिरै छा ओइ में तू पेशाब करै छा अरे अवस्था अब गिर गया तो हम की करू रे हाथ धो लिए हाथ धो लिए उछलिए हाथ आ हिनका कहै छनि ई तऽ चारि बेर के हाथे धोइत रहथिन हाथ धोइयो हुनको दियौ ना एम पी पी I अरे बस, M P P R N D देखियौ तऽ क्या नाम है बूढ़ा जी का मनसुखा मनसुखा श्री मनसुखा आब की करबै हाले सका लो देखै छियै नहिरा हमरा बहिन के शादी 1400 छलै रुपया। कॉलेज जाइ छियै कनी सामान सब कपड़ा लत्ता खरीदै 75 रुपया बाकी है हम अगला महीना में ले लेंगे हे सरकार ओ छोड़ि देबै है नहीं छोड़ियौ गरीब आदमी छियै देखै केना केना के चला रहल है बाप वाला गुरु भरै छियै किस तरह समझियौ एक यौ नंबर है सरकार ठीके तऽ छै आइए देहारी देलकै हन बुझलियै फचाइ बाबू देखियौ ठीक है बौआ, चाय पानी पूछ लियो ना हम की जाने गेलियै आइए ग्रुप के भरे के टाइम छै हम तऽ कहियै जे एखन छै 20 दिन ठीक है ठीक है तें दुआरे जे छै से पैसा ले लिए देखियौ ना नहीं रहलै देखिए, बहिन के बियाह ओतऽ इस महीना में जो 5 दिन एक्स्ट्रा हुआ है अगला महीना में नहीं होना चाहिए नहीं होते सका नहीं होते नहीं हाँ होते ध्यान से भरना है ए, बाबू चाय पानी पी के जाओ ना आ, हो गया हो गया हो किया नहीं छथिन हिनका के लग चिंता चुप लागल आप हो गया, हो गया। घर में पहले गया। ठीक है हम चलते हैं ठीक है प्रणाम सर ठीक है प्रणाम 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 अगला महीना में टाइम पर भर देना है हाँ भर देबै जाओ हाँ सही आदमी था इसीलिए दे दिया नहीं तो हमको परेशानी कर देता है आदमी सब आइए एने आउ, एने आउ। की कहै छी सब बात अहाँके जे छै से बुढ़बे लगन कहू की कहै छियै की कहै छियै की कहि रहल छली बताउ ना कहलहुँ जे सर जे कहलखिन से बात सुनलियै गौरसँ हँ? की कहलखिन जे अगर जो मरि जेतै तब ग्रुप माफ भऽ जेतै तऽ कतेक जे छै से ग्रुप भरैत रहबै कतऽसँ ओते पैसा लेबै आ एक तऽ जे छै से हगनी पदनी उठबैत उठबैत हमरा नाकक दम निकलैया ने कतौ जाइ छी ने ओ छै हरदम लगैया मोने खराब भऽ जाइया ओते गंदा उठबैत उठबैत तऽ कोनो अहाँ से जे तऽ छै से सहिए कहै छी अपने मेंटन जे है पहाड़ भऽ गेल छै तऽ? तऽ बाबूजी के कर्जा हम केना सधा सकै छियै आइ सर तऽ ठीके खोलि कऽ कहि देलकै तऽ एहि बातके कोनो अहाँ जे छै से ई नहि कहबै कि जे हमर बहू हमर बाप जान पर है जेहन बात बोलै छै लेकिन एगो हितेके लेल कहै छी जे तऽ हम बाबू का कथी करियै आइ मारि दियै हँ तोरा कहै से कोनो उपाय लगाउ ने ए तू कथी बजै छै आइ हम बाबू के मारि दियै बाप रो नहि तऽ मनसा रे भरि दिन के कमाइत रह आ भरैत रह गुरु जे मौगी के ने केहनो भेलै तऽ ओ जन्मदाता छथुन ना हमर पिताजी छथुन तऽ केना ओकरा हम मारि दियै अरे मार बाबा पिताजी तऽ छथुन लेकिन आब बाल बच्चा के लेल सोच अपना भविष्य के लेल सोच जे देहारी कै रुपया कमेबे करै छै 400 500 कमाइ छै केना घर द्वार चलतै आ कि ग्रुप के पैसा भरबै कि घर द्वार चलतै कि एनाही झोपड़िए रहतै घर टोला मोहल्ला में सबके ईटा के घर भेलै अपना सब दिन एनाही रहतै तऽ कहलियै जे बुढ़बा के केनाहु कऽ कोनो कोशिश कऽ कऽ मारि दिअ आ ग्रुप माफ भऽ जेतै बस अपनो जे छै से घर दुआर सब चमकि जेतै सोचू ओ तऽ पक्कल आम छै आइ ने काल्हि मरबे करतै से अखनी किया नहि मारैके उपाय करबै बहु हमर ठीके कहि रहल हन कोनो ने कोनो उपाय लगाबै छियै आ बुढ़बा के जिए के की होतै बीमारी के देह है आइ ने काल्हि तऽ मरबे करतै एहिसँ बढ़िआँ जे है आइए किया नहि मारि दियै इएह कोनो उपाय करै छी अच्छा ठीक छै एहन करै छी बुढ़बा के पोल्हा कऽ आ उ जे खद्धा है गाछी में ओ जे अथी जे खुनेले हन बुलडोजर से जे कोड़ेले हन हाँ वएह खद्धा में ढकेल दै छियै बहुत बढ़िया आ तब सर के तुरंत फोन कर देबै ओकरा फोन कऽ कहि देबै जे बाबूजी मेरा मर गया हम्म। आ पैसा सब माफ हो जेतै जल्दी उपाय करू अच्छा ठीक है बाबू कहाँ चला रे बाबू हाँ की कहलिया कि उ जे किशन भोग वाला जे गाछ है जाहिमे बम्बई आ किशन भोग फड़ै है आय तऽ उ हमरा जाकर देखा दीता ना तब ना बुझतियै जे हमर जे गाछी कतऽ से कतऽ तक है हाँ बाबूजी ई चलि जेथिन अगर कहूँ दुनिया से तऽ हम सब जे छै बौआइते रहि जेबै हम तऽ हम सब नहि चिन्है छियै जे कोन अपन खेत छियै आ कोन गाछ छियै कए गो कतऽ छै से नहि पता आ छै पोरका जे किशन भोग अपन वाला ओकरा गाछी में खसि पड़लै तब? आ उठा लेलै तऽ दुनिया के गारि पड़लकै तऽ ताहि दुआरे बाबूजी जा कऽ केना ठीक नहीं नहीं चल पेबो रे। बे देख हाथ कन्हा लगा लै छन तू हिनका चाहै बेटा। छ कि झंझट लगा कऽ हम जाय आय जीता जिंदगी सब चीज देखा कऽ नहि जेबाक जे बौआ तोरा एतऽ से एतऽ तक हौ का हाँ उठ लेथि फलान पूरा फिट है ना ठीक है चल लेथि कनी पानी दे हमरा प्यास कते के कहलहुँ तऽ घड़ी घड़ी हिनका लेथिन किछु लागल। खांसी ला दवाई दऽ देलियै हाँ देलियनि भऽ गेल चल बाबूजी ठीक से जैथिन कहलहुँ जे ओ सब सबटा कऽ कऽ अङ्गना नीप लिअ हाँ ठीक छै हम नीप लै हाँ छियै जाउ गंदगी से दूर रहब चला जीता जिंदगी लोग देखा दै है जमीन जत्था जे बौआ एतऽ से एतऽ तक तोहर हौ का आय आ तू नहीं कहबहक तब तो हम जे अंदाजे लड़बै आदमी सबसे नहीं चलो सब दिखा देबो सब अपने ही है रे आ ब्याज भरी के है चल हाँ, कहलियै पैसा दऽ देलही कथी के पैसा ग्रुप वाला हाँ किछु देलियै देखलक नहि 1400 रुपैआ देलियै अच्छा भरैत रहै समय समय पर हमर तऽ अवस्था गिर गेल आब की करियै हैं हाँ चल बाबू एतऽ खड़ा खड़ा कर पेशाब कऽ लै छी बुझला अच्छा एतऽ खड़ा अबै छी कते देर लगावे है जाइ छी कमर दर्द करे घरे में सुतब काल्हि दिखा देबै बाप रे कहाँ चलि गेलै जा बुढ़वा कतऽ चलि गेलै बाबू बाबू हे! जा बुढ़वा के एतै खड़ा करै छलियै कतऽ लापता भऽ गेलै बाबू हाँ बाबू देखियौ खोला छा पता नहीं देख रहल ये बाबू छा भूतला से नहीं गेलै बुढ़बा बेमार के शरीर है कहीं के कतौ बौआ धौआ गेल होतै बाबू साहब कुछ नहीं समझ में आ रहल हन कनी पेशाब करे लगलियै आ बुढ़बा कहाँ दूर घुस दही घुसि गेलै कतौ नहीं देख रहल ये कहाँ गेलियै जा कहाँ गेलहुँ माथा पर हाथ दऽ कऽ झोकै छी की भेल केरा ने माथा पर हाथ दऽ कऽ झोंक अहाँके जे कहलहुँ जे पलानीमे लऽ गेलियै से एलियै ओ पलानी सक्सेस कऽ कऽ आँय बुढ़बा के आनि कऽ दए सुतल यऽ अरे बा बुढ़बा सुतल है तऽ देखियौ आ हम ओहि गाछी में खोजि रहे बाबू कतऽ चलि गेलै हाँ बाबू हाँ बाबू की रे तू ओतऽ से कथी ला घुमि कऽ भागि गेलहक आँय अरे तू चल गेला उधर हमरा खोखी बड़ जोर होए लगल कमर में दर्द होए लगल बैठल बैठल चलि एली हम देखा हन आँय आ हम कते चिल्लेलियन बाबू हो बाबू हो बाबू हो आ बाबू घर में कम से सुतल कम है। अपन गाछी देखा देथिन है तब एथिन रहे ने हम सोचलियै कि काल्हि दिखा देबै आइ छोड़ि दै छियै अब कोन प्लान बनबियौ आँय कोन प्लान? पहला जे प्लान फेल भऽ गेलै कहलहुँ कुछ नहीं समझ में आ रहल अहाँ बुते नहि किछु होय वाला यऽ आब देखियौ हम हमर प्लानिंग जे छै केना सक्सेस होइ छै फेर 15 दिन पुरते आ फेर ग्रुप वाला आबि जेतै पाइ मांगे ला वएह ओ तऽ अयबे करत की कहलकै कहाँ से जे पाइ? जब तक जिंदा रहतै तब तक जे छै से ग्रुप माफ नहि तऽ ग्रुप भरैए पड़त तऽ कतऽसँ देबै अहाँ बुते प्लानिंग नहि भेल से तऽ हम जे छै से सक्सेस कऽ दै छी दोसर कोन गो आब प्लान है बताओ छै ना प्लानिंग बुढ़वा सुतल रहत हाँ आराम से तकिया लऽ कऽ मुँह के जापि देबै बस तोरे में मरि जेतै बस चिल्लाए लगबै जे तऽ हम नहि मरि जतबो अहाँ नहि जतबै तऽ अहाँ चलि जाउ बथानी पर आ देखियौ जा अहाँ अयबै तब बुढ़वा खतम रहतै लेकिन अहाँ जायब आ थोड़ी देरके बाद चलि आयब जाउ ठीक है जो केहुना का जल्दी रास्ता से कांटा हटा बुझली कि नहीं हाँ तबाह भऽ गेल छी रुपया दे देतो एगो लोन वाला के जो जल्दी निकल। आब केना जे छै से हम करै छियै खतम से देखियौ बस ई माथा पर के हमर बोझ छै आ बुढ़वाके खतम करबै आ ग्रुप हमर जे छै से लोन हमर माफ भऽ जेतै मरले बाबा मर गेलै यौ। वाह आब बुझाइयो अपना जे रास्ता के कांटा खत्म खतम कऽ देलियै आ ई जानै छियै जखनी चपलियै तऽ एको बेर आइयो नहि केलकै एको एको बेर नहि, एके बेर खतम नहि भऽ गेलै। ठीके भेलै, अगल बगल लोक सुनलक नहि। कान लगा के देखियौ ने, कान लगाइयो ने। जब मरि गेलै के साफे मरि गेलै। एहन कर। की कहै छी, कानो लगिए? लोन वाला के फोन कर, बुझलही? हाँ, जे आब जो बुढ़वा मर गया तब ने कार्रवाई करे अयतै तऽ लोन माफ होतौ। ओ वएह। तकर बाद काने खींचे लगऽ। फोटो आर अपन घिचते। हाँ हाँ हाँ। ठीक छै, तब हम मोबाइल लऽ कऽ आबै छी। चल, जल्दी ला मोबाइल। एकटा माथा पर के बोझ खत्म भऽ गेल। जल्दी लाना गई, माथा में टेंशन छल तर ग्रुप के बारे में। चली चली, जल्दी फोन करू ने। बौआ, कनिया, कनि पानी दिया ना। बुढ़वा जिंदे है, तू कहै छी मारि देलकै। आँय? बुढ़वा ओतऽ छै, तऽ ओ के छलै यौ? ये तोरो प्लान ठीक से फिट नहीं करे लगे अबै हो। देख दिया तऽ बुढ़वा नहि छलै। ए, देखी ही। गे मै गे, ई तऽ सब हमर कपड़ा आनि कऽ एहिमे कऽ देखियौ, भरि घर के कपड़ा रखि देलकै। बाबूजी, ई की केलखिन? भरि घर के कपड़ा केना जे छै से कहाँ तू चलि गेल छलह? आँय? बौआ रे, कनिया अंगना में नहीं छलै, आवाज देलियै छल कनिया के, नहीं सुनलकै तऽ चलि गेलियै बाड़ी में पेशाब करे। देखियौ। सोचलियै कुत्ता उत्ता चलि आबै यहाँ पर, ताहि दुआरे कपड़ा धऽ के झाँपि देलियै हम। चल, आराम कर, आराम कर। कनि पानि दिअ ने। पानि दिअ ने। पानि दिअ, पानि दिअ। देखियौ तऽ भरि घर के कपड़ा आनि कऽ हम की जाने गेलियै। हट कर अथी। आहा, वाह। बड़ दिक्कत कष्ट भऽ आराम कर, आराम कर। सब चौपट कऽ देला तू, सब सत्यानाश भऽ गेल। कोन प्लान बने रही आ से प्लान सब कोनो नहि पूरा भऽ रहल हन। केना मारू हम एकरा, कुछ नहि फुरा। हमरा तऽ लगैया जे कौआ के जीव खा कऽ आयल हन ओहि जनम से बुढ़वा, कौआ अमर भऽ गेल। जखने मारे के प्लान बनबै छियै कि बस कोनो ने कोनो बहाने मारि दै। एने आब की करबै? एने ओ सुनि जायत, एगो बात कहै छी। की कहै छी? कहलहुँ कि बुढ़वा तऽ बूंद वाला दवाइ खाइ छै ने पानिमे दऽ कऽ। हाँ हाँ। तऽ कहलहुँ कि जे कोइ नहि जाने, दू सिर्फ दुइए प्राणी जाने। कहलियै ओहीमे दऽ कऽ किया नहि जहर पिला दियै? हाँ, ई बात ठीक हो। कहै छै साँप भी मर जाए लाठी नहि टूटे। तऽ जहर हो घरमे? हम सबटा हम तुरंत सेटिंग कर लेबै ने, अहाँ चिंता के करै छी? ला जल्दी। खाता पे जाओ, बात करू। ठीक है। हम तुरंत। बाबू। बेटा, दवाइ देना कनि खाँसी वाला। खांसी वाला दवाई हल हल। पानि। घड़ी घड़ी पानि नहीं पीऊ, गरम पानी कर के डॉक्टर पिएला आ तू ठंडा पानी पिए छा। हाँ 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 हाँ, बस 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 बस, चला ना जल्दी। बाबूजी, ठीक से ओने घुरि कऽ रहथिन, इनका दवाइ दै छियनि। जा, दवाइ तऽ खा लेलियै कनिया। तबियत ज्यादा खराब भए रहल छनि। कहने छलै 2-3 बेर के दिए के है। अरे ये बौआ, बहुत करबा दवाइ रे। बाप रे, ई तऽ खाइते माता तुरते बुढ़वा दाँत खिया के मरि जेतै। अहाँके की बुझाइत है यौ? चल चल चल। बौआ। तभी सीसी के तभी ना। हाँ, बूंद खासते तब ना। बौआ। बाबूजी। बौआ। हला। कल्याण दवाइ पी अभी तक लेथिन। खेलिए छल कनिया। आँय, हला। अभी तक खेलिए छल बेटा। अच्छा, बड़ कहल के 2-3 बेर के दो। हाँ, कहलखिन कि जो जे ओकर दम फुलनाइ ज्यादा बंद हो तबियत गया। खराब हेतै ने तऽ घड़ी घड़ी दवाइ दै लए। तब लथिन, पीथिन पीथिन, सबटा पी जाथिन। पीथिन, सबे पीथिन, पीथिन पीथिन पीथिन। हल्का एके सांस से पीथिन बाबूजी, तबियत ठीक भऽ जेतनि। पीथिन। की भेलनि बाबूजी? दवाई बुझाइ असर कऽ रहलै हन। बाबूजी, कनी आओर छनि, कनी आओर छनि, कनी आओर छनि। तू फेंक ना, जहर वाला के फेंक ना गई। बुआ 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 रे, हाँ कुछ हो हो कट रे रे, कितने दवाई पिला देला रे। हाँ, आई कनी आओर पी लेथिन, तबियत ठीक हो जेतै। कहलकै जे ज्यादा गंभीर हेतै तऽ फेंक देबै। पीथिन पीथिन, धर। ठीक भऽ गेल। बाबूजी, बाबूजी, जा बाबूजी। हाँ गए, बाबूजी खत्म हो गेलो, खत्म हो गेलो बाबूजी। खत्म भऽ गेल? हाँ, रास्ता के कांटा साफ। हमरा तऽ आओर जे छै से एकदम साफ भऽ गेल। फोन की गेल? फोन की भेल गे? के जहर फेंक ना जल्दी। आब ग्रुप वाला के फोन करै छियै। जल्दी करू। आब तऽ ग्रुप माफ हेतै आ बढ़िआँ से जे छै से घर द्वार सब बनि जेतै। हेलो। हेलो हेलो, कौन बोल रहा है? सर, बजै छी अहाँ ग्रुप वाला? हाँ हाँ, हम ही बोल रहे हैं, चुनाला सर। सरकार, जल्दी से अभी अब हमरा घर पर। हम ढोरहाईपुर के ढोरबा मनसुखा के बेटा बजै छी। अरे, क्या हुआ? हमर बाबू। यौ सर, यौ, हमर ससुर दुनिया में नहीं रहलै यौ, दुनिया से चलि गेलै। क्या बोलो? फिर से बोलो। सर, कहलू हमर ससुर दुनिया में नहीं रहलै, मरि गेलै। हमर सर यौ, अहाँ कहली राजे मरि जेतै तऽ हमरा अहाँ फोन करब, ते अहाँके फोन केलहुँ यौ सर। जल्दी से आबि जाइए सरकार, हमर बाबू दाँत चियार के मरि गेलै ये। कैसे मर गया? जल्दी आओ, जल्दी आओ। की कहबै, कहै छै केना मरि गेलै? अब बेटी, एकर बाद ना बात फरिया। यौ सर, अहाँ आबू ने तब देखबै अपने मुने यौ, मरि गेल। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे, अपने से आ रहा है पहले। ठीक छै, रख। जल्दी कार खींचना, लोग सब की कहता। बाबू। सारा बात ओ हम आहू बबटुआर भये गेलियै। अरे, क्या हुआ? क्या हुआ? यौ सर। अरे, आप ही फोन किए थे ना? देखो, जल्दी निकाल के गे या शादी या शादी। ये कैसे हो गया? आए। एक बैग। एक बार। एक बैग सीधे हाथ पे टाइट को के दम त्याग देलकै। अरे, हटिए हटिए हटिए, देखते हैं, देखते हैं। यौ सर, यौ, सोहारी तरकारी अखने खुएलियै हन आ दवाई सब देखै छियै, जेना जेना बतेलकै डॉक्टर ओहिना ओना पिएबिते। ये हम बटुआर भ गेलु यो सारा जी। यौ सर जी, यौ सर जी। अरे, ये तो अभी जिंदा है। ई की बात छै? एने आउ, एने आउ। हे, रुके रुके। ए, सुनू ने। रुकिए एक मिनट। छी डॉक्टर, की बात छी? अरे, पहले जांच पड़ताल करने दीजिए। ये इसका नली चल रहा है। सर, अखने जा छी। आ, छोड़िए मेरा। इसका नली चल रहा है, सांस चल रहा है। उठिए। हाँ हाँ चाचा, हाँ, रिकॉर्ड चालू है। क्या बोलना चाहते हैं चाचा? बोलिए बोलिए। बाबू। के बुढ़बा जिंदे है के? बाप रे बाप। हमर बेटा। हाँ। बेटा पुतो, बेटा पुतो। हाँ। जहर दवाई में, दवाई में जहर मिला मिला खिला। चाचा, चाचा, और कुछ बोलिए, बोलिए चाचा कुछ। हे, हे, आप क्या कर रहे हो? आप लोग क्या कर रहे हो? झूठ बोल रहे हो। कितना लोन झाड़ रहे हो झूठ सर, बोल रहे हो। हमर ससुर मरि गेलै तऽ हम नहि कानियै? क्या कानोगे? क्या कानोगे? तुम लोग तो जान से मार दिया ये बूढ़ा को। हाय। अब बाबू के बिना दुनिया अन्हारा बा भये गेलैयो। ए, चुल्लू भाई पानी में डूब जाओ, चुल्लू भाई पानी में डूब जाओ। से कथी हुआ आपको? कथी हुआ? से कथी हुआ? आप लोग बाबू के, अपने बाबू के मार दिया है जहर मिला के। देखियो, ई केहन बात बोले छथि? झूठ छै। मैं सही बोल रहा हूँ, सबका रिकॉर्ड हुआ है। जा रहा है थाना में एप्लीकेशन देने के लिए। सरकार, ई की बाजै छी अहाँ आय? हम अपने बाबू के किया मार? हम ओकर संतान भेलियै तऽ हम केना मारि देबै हुनका? अरे, अभी अभी बोला है अपने से। के? अभी अभी बोला है। बे, उ तऽ राति कुछो बजै है, दिन कुछो बजै है। सर, ई बात जे छै से देखै छियै सर, तबियत अब ये खराब पता छै। चल जाएगा, अब ये पता चल जाएगा। हम पुलिस के अथी, पुलिस का कंप्लेन करते हैं, तकर बाद पता चल सर, जाएगा अहाँके सबका। हाथ जोड़ै छी, ई बात झूठ छै। के झूठ दवाई है ना? के कहलक? हम ओहि दिन से अरे, ससुर के सब सेवा मोबाइल में है। सुनिए सुनिए, आप लोग सुनिए, बूढ़ा बोल रहा है कि नहीं बेटा पुतोह ने जहर मिला दिया है, सुनिए। उ रिकॉर्डिंग वाला बात के छोड़ू। हाँ। अरे, क्या छोड़े? अब बात जाए मुद्दा पर। अब जाओ, अहाँ कहने रहिए कि बाबूजी आपका मर जाएगा तो लोन माफ हो जाएगा, से काज कर दो सरकार। देखिए, हमने कहे थे बाप आपको अपने मन से मरता ना तब लोन माफ हो सकता है, समझे? बाप अपने मन से आपको नहीं मरा है, आपने मारा है अपने बाप को। सर, ई की बात कैसा रहल बेटा छी? पुतोह है आप? है आप लोग, कैसा है से अपने बाप को मार दिए हैं? है लोग को सुनेगा तो क्या बोलेगा? थूके देगा ना रे, थूके देगा ना। है तुम सब क्या समझते थे? क्या समझते थे से हम बाप का मार देंगे तो लोन हमको माफ हो जाएगा? अब माफ किनो नहीं होगा, अब डबल भरना पड़ेगा आपको। आ इतना ही नहीं, अब ये पूरा रिकॉर्ड करा है, हम रिकॉर्ड करे हैं। अब जा रहा है थाना में हम रिपोर्ट लिखवाने के लिए। अब जब थाना वाला आएगा ना, सबका जांच पड़ताल करने के बाद पोस्टमार्टम होगा। अब पोस्टमार्टम में जो रिपोर्ट आएगा ना, तकर बाद आपको कार्रवाई होगा। आपको 7 साल का सजा मिलेगा, सजा। ई की बाजि रहल छियै सर? सब चलते भेलो। आप लोग इंसान नहीं है, हमरा सलाह शैतान है, शैतान। क्या दुआरे ते बात आगा। देख लेलियै दर्शक बंधु अहाँ सब। आँय, आइ काल्हि केहन जमाना चलि एलै यौ। आइ काल्हिमे आदमी आदमी नहि रहि गेलै, जानवर रहि गेलै, जानवर। आँय आइयो एक बेटा अपना बाप के मारि देतै आ एक पुतोहु अपना ससुर के मारि देतै। आँय, ओहो पैसा के कारण। आइयो पैसा तऽ आइ आबै आ काल्हि चलि जाइ, ओ तऽ हाथ के मैल भेलै। आँय, ताहि दुआरे अहाँ सबके कहि देलहुँ, जेहन काम ई सब केलकै ओहन काम अहाँ सब कखनो नहि करब। पैसा के कारण अहाँ सब कखनो माय बाप के मारे के कोशिश नहि करब। आइयो एगो माय बाप बेटा बाल बच्चा के लिए कते सोचे है, कन कते सपना सपना है। आँय, आ ताहि खातिर अहाँ सब पैसा के कारण अहाँ सब माय बाप के मारबै, एहन कखनो नहि करब।